मखानोके रोपनी होइ छै ने यौ? ई नहि टूटबाक चाही। ई ई अगर टूटि गेलै तऽ नहि फटतै तऽ खतम। ई टूटलै तऽ बेकार। बेकार। ई काँट भऽ गेल छै। मलाह जातिके डूबि नहि सकैए केहनो पानिमे, आ काँट ताँट ई सब हिनका सब लेल आम सबके भऽ गेल छै ने। हँ, पानि हम देखलियै निकालैत निकालैत। ई दोसरमे रोपथिन। ई दुनू चीज रहबाक चाही। हँ, ई दुनू रहबाक चाही। तारमे जेना होइ छै निगेटिव पॉजिटिव, तहिना एकरो निगेटिव पॉजिटिव छै बुझाइ। के काँटा वाला काम छै। हँ। मलाह के। आ दाम मंगै छियै कते? दाम छै हमरा के 600 रुपया देहाड़ी। हँ। आ दऽ रहल छै 400 रुपया देहाड़ी। वाह। बुझलियै? एक दिस से उखाड़ि कऽ राखल छै, एक दिस से राखल छै। ई पूरा जे छै ई बिया कहबै एकरा यौ? हँ, बिया। हिनकर सबके काज आब खतम भऽ गेलै। मोबाइल बनले छै झूठ बजै लए, मोबाइल पर जे सच बजैया से बुड़बके होइया। टेलरो छोटकिए टा के छै। सरिया सरिया चलू, विदा हो, आब भऽ गेलै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर आइ हम अहाँ सबके एकटा एहन चीज देखायब जे कोइ नहि देखबैत हैत। मखान जनै छियै ने, मिथिलाके मखान जे प्रसिद्ध छै, ओकरा रोपै आओर उखाड़ैके प्रक्रिया होइ छै जेना धानके होइए तहिना मखानके बिया होइ छै। तऽ चलू पूरा देखबै छी आओर सबटा बात हुनके सबसँ पुछबनि आओर ओ सब बतेता। एते होइ छै। वाह, देखियौ मखान उखाड़ै छियै ने यौ? मखान उखाड़ि कऽ दोसर मे लऽ जाइ छियै। करै की छै अहाँ से पहिले कहू, एतऽ होइ की छै से कहू, एतऽ करै की छै से बताउ। कियाकि मखान जे मिथिलाके फेमस छै ने, सबसँ प्रसिद्ध चीज छै मिथिलाके मखान। पाइ हम अहाँ सबके 2-3 दिन पहिले कहने रहए लोक सब, तऽ नहि एलियै। यौ सबके अहाँ देखियौ हैया आँय अहियोमे रोपेतै तऽ अखन। आ गुजन सबके कहाँ छथि? हैया मेन आदमी सब तऽ उम्हर घुमैया, आ ई सबटा सुखाए गेलै। हमरा भेल एहिबेर एहिबेर बुझाइया एकरे सबटा उखाड़ि लेबै। आ दोसर मखानोके रोपनी होइ छै ने यौ? ई उपजलै केना? बिया खसेने रहियै? हैं, सहीमे बिया खसै छै? बिया खसलै ई ओ धान जेना छै ने, बिया खसाउ, उखाड़ू, फेर दोसर ठाम रोपू, पूरा धान जेना चलै छै ने। देखियौ बिया उखाड़े ने हो उम्हरसँ। देखियौ ट्रैक्टर आबै हौवे, उखाड़े से पहिले ट्रैक्टरे मंगवा लगलियै। कहै कहै पहिले ट्रैक्टरे मंगाओ। बिया में तो 10 कट्ठा नहीं रोपे। ट्रैक्टर मंगा, हमरा बिया करी जुट्टी बनल है, जुट्टी बनौने छै नहि तऽ गुजी नहीं है। देखियौ मखान के मतलब धाने जेना होइ छै, पहिले बिया खसै छै, तकर बाद ई गाछ भेलै। ई गाछ अलग अलग पोखरिमे रोपे छै ने यौ? ई कपिलेश्वर जा रहल छै रो स्कूल के पाछू में नहीं है? हँ हँ हँ। अखन एहिमे काँट भेलैए कि नहि? हाँ, काँट भऽ गेल छै। देखियौ, ई काँट भऽ गेल छै। कनि कनि कऽ भेलै। ई काँट आर भऽ गेल छै। देखियौ, ई काँट भऽ गेल छै। इएहमे सब हिनका सबके नहि करै छनि हिनका सबके नहि। हमरा पानि सबके अथी छै। कतबो पानिमे नहि डूबता आ नहि अथी। हँ हँ। मलाह जातिके डूबि नहि सकैए केहनो पानिमे, आ काँट ताँट ई सब हिनका सब लेल आम बात छै, कियाकि रेगुलर काज छै ने। हँ हँ। खेतमे धान रोपै छै तऽ गेड़ी है, चलऽ वाला होइ छै, ओकरा गरले तऽ जाइ रहै। लेकिन ई नहि टूटबाक चाही। ई ई अगर टूटि गेलै तऽ नहि फटतै तऽ खतम। ई टूटलै तऽ बेकार। बेकार। इएह जड़ि छै मेन। जड़ि, माइन जड़ि छै ई। ओ माइन जड़ि छै ओ, तब ओहिमे सब फड़ एतै। हँ, आ उएह फड़ मखान भऽ जाइ छै बादमे। भऽ जाइ छै। खरड़लहुँ तकर बाद जे तरीका होइ छै। हँ हँ। ई रोपैके इएह छै तरीका ने? हँ हँ। अहाँ सबके ठीके काँट नहि करैया कि करैया? नहि कनि नहि मनि। काँट नहि, हमरा के नहि गरे। कनि मनि। कनि मनि गरे तऽ आ हमरा हमरा सबके नाना से भेंट भऽ जेतै। आ आ केहनो पानिमे नहि डूबबै सेहो बात। देखियौ, हाथ तऽ पत्ता के उजाड़ै छै। देखियौ देखियौ। अगर हमसब पकड़ि लियै तऽ गेलहुँ। गेलहुँ। रौत प्रैक्टिस हिनका सबके भऽ गेल छै ने। हँ, पानि हम देखलियै निकालैत निकालैत बहुते दिनसँ। हम आशू भाई कहने रहियै कहिया उखाड़थिन से कहिया, अहाँ नीक केलहुँ फोन कऽ देलहुँ। हम सब कतऽ गेलियै मखान बाड़ी यौ? कतऽ? हैया इम्हरो निकालै छै। नहि, दिल्ली से आयल रहै वीडियो बनबै लए बड़का कैमरा पर। कोनो कोनो कैमरा से बनायत, सबसे बेसी वीडियो हमरे देखल जायत। से तऽ कतबो कैमरा वाला के बनवा दियौ, ओहि लए कोनो मतलब नहि छै। हैया देखियौ, ई अहाँके उखाड़ि कऽ राखल गेल छै। हैया जड़ि, इएह छै जड़ि। ई एकरा रोपि दियौ, बुझलियै? ई दोसर मे रोपथिन। के बाद पानि छोड़ि दियौ। ई पूरा जड़ि छै, उजर उजर देखा रहल है। उजर उजर जड़ि छै। जड़े छै ने ई सबटा? हँ, उजर जड़ि छै। इएह अगर टूटि गेलै तऽ खराब भऽ जेतै ने? हँ, ई कथी छलैया ओ चीज यौ जे कहलियै अहाँ टूटि जेतै खराब? कोन छै? कोन एकरा कहल जाइ छै? ई टूटि जेतै तऽ खराब भऽ जेतै। हँ, है एगो ई ई ई। ई दुनू चीज रहबाक चाही। हँ, ई दुनू रहबाक चाही। तार में जेना होइ छै निगेटिव पॉजिटिव, तहिना एकरो निगेटिव पॉजिटिव छै बुझाइया। देखियौ भैया, हिनकर सब आ खर्रे में बेसी काँट गड़ैत हेतै। जहन निकालैत हेबै तहन हँ हँ काँट जुआयल रहै छै ने पूरा। भऽ गेल। अखन अखन खिच्चा छै। अखन खिज्जा छै तऽ बर्दाश्त हो खिच्चा जाइ छै, बर्दाश्त कऽ लै छै। छै। देखियौ भैया। अभी तऽ बर्दाश्त कऽ लेतै, लेकिन ओहि समय मे तऽ भयंकरे भऽ जाइ छै। एक बेर हमरा काँट में दौड़ा गेल रहै, कुत्ता खियारलक तऽ हम पहिने पानि में दौड़ गेलियै। गड़ल रहै कि बुझियौ नाना मरि गेल रहै तऽ भेंट भऽ गेल रहै। सबके मरै छै, अहाँके जीविते छथि? अहाँके जीविते छथि से कहू पहिले। सबके जे अरब चलि गेलै। हैं? सबके नाना अरब चलि गेल छै। सऊदी अरब। देखियौ भैया, देखियौ भैया, ठीक छै छै। मिथिलाके मखान जे प्रसिद्ध छै, वएह ई छै। असली खेती ओकर अहिना होइ छै, सेम टू सेम धान जेना छै। बिया उखाड़ू, फेर रोपू, आ पानिओ खूब चाही। धाने जेना पानिओ एकरो खूब चाही। हँ हँ, कोनो दिक्कत नहि छै, कहियौ ने। एते मेहनत के कांटा वाला काम छै। मला के। आ दाम मंगै छियै कते? दाम छै हमरा के 600 रुपया दिहाड़ी। आ दऽ रहल छै 400 रुपया दिहाड़ी। वाह! बुझलियै? से तऽ अहाँके अपना फरियाब ने। अहाँ बनबै छै तऽ हमहूँ कहबै, नहि तऽ अहूँ छोड़बै तऽ। हँ हँ, से तऽ आँय? आ लेकिन अहाँके 400 दिहाड़ी दऽ रहल। 400 रुपया दिहाड़ी दऽ रहल छै। जाउ, अहाँ दूटा काँट भोकियौ जे नहि दैया देहाड़ी तकरो, ओकरो दूटा काँट भोकियौ तहने देहाड़ी देत। आ सब छियै एके, अहूँके काज हैत तऽ अहूँ कमे पाइ देबै ने। सब तऽ एके घर अंगना वाला आदमी छियै, हवा पानी देने थोड़े काज चलत। हँ, आइ बहुते आदमीके लऽ कऽ आयल छथि आइ बुझाइया। एक दिससँ उखाड़ि कऽ राखल छै, एक दिससँ राखल छै। चलू, आगाँ लऽ चलै छी। बड्ड आदमी छथिन ई सब आइ आयल। ई अपने दियादमे छी हमसब। देखियौ भैया, मखान मखान सीधा खा लै छियै प्लेटमे, से वला नहि। बहुत मेहनत छै ओहिके पाछू, बहुत बेसी मेहनत छै। जे देखियौ, देखै छी सब अहाँके लागल छथि। कार्य प्रगति पर है, असुविधा के लिए खेत छै। आओर ई पूरा एहिमे काँट छै, लेकिन तैयो बर्दाश्त। तैयो अहाँके नहि गड़ैया ने? नॉर्मल आदमी गड़तै ने? जुआयल वाला तऽ भयंकरे भऽ जाइ छै। हँ, भयंकर। देखियौ, काँट पूरा छै, पूरा। पूरा पत्ते पर काँट छै। पत्ता से लऽ कऽ डंटी तक मे काँटा छै। देखियौ, डंटी है ने? पूरा डंटी आर मे काँटा छै। ई छै एकदम मिही। ई जुआइ छै तऽ काँटो जुआ जाइ छै ने? हँ, काँटो जुआ छै। ओतऽ तऽ मनुक्खो जुआ जाइ छै यौ। गाम घरके मनुक्खो नहि जुआइ छै? 5 सालके बच्चाके कहबै तऽ तेहन गप कहत जे बुझा जायत जुआयल छै। देखियौ भैया। हँ, देखे रहल छियै सबटा की कारबार। ई पूरा जे छै, ई बिया कहबै एकरा यौ? हँ, बिया। मखान के बिया। बिया भेलै। पूरा सजा कऽ रखला है। देखियौ, ट्रैक्टर पर लदा कऽ जेतै ई बिया। लोड करबै आ तकर बाद लऽ जेबै पोखरि, दोसर पोखरिमे लगबऽ लए। हमे फेर रोपने जेबै ने पोखरिमे जाकऽ? अहाँ सब मतलब भरि दिन करै छियै काज कि कनि काल? भरि दिन नहि एहिमे करै छी अहाँके, 2 बजे तक। ई लदबै आ सीधा तक सीधा जेबै आ रोपनाइ शुरू कऽ देबै? चालू कऽ देबै। ओ समय बर्बाद नहि करैके छै। नहि नहि, 2 बजेमे चलि एबै। देखियौ भैया। 3 से 4 घंटा के काम छै। तऽ उखाड़ल भऽ गेल आब करीब करीब। आब ई बिया थकिया रहल छै। ट्रैक्टर कहाँ बजेलक यौ? हे, फेर एक बेर तू कह ट्रैक्टर ले। कतऽ गेलियै? लड़का छलैए ओ खोचार नहि छलैए ट्रैक्टर ले। 4 बेर 5 बेर फेर खोचारऽ पड़तै। हेलनाइ सेहो एकटा कला छै। हँ। ओहि दुआरे बाढ़िमे डूबि कऽ मरै छै। अगर हेलऽ जेतै, पहिले सबके हेलऽ अबै छलै। पहिले केकरा नहि अबै छलै? बारहू बरन सब हेलै छलै, पोखरिमे नहाइ छलै। आब कल आ झरना दुआरे हँ, आब सब बंद कऽ देलकै। आ तें डूबि कऽ मरै छै। मरै छै। कनि पहिले कोइ सुनै छलै डूबि कऽ मरै? नहि मरै छलै। कोइ अगर एहने ओझरा गेल या चोट लागि गेलै तऽ। आब अनढनो के जो बाढ़ि एला तऽ कते साफ भऽ जाइ छै, कोनो जनसंख्या घटि जाइ छै। जकरा नहि हेलल होय तऽ डूबि कऽ मरबे करतै। आ पानिके कोनो उपाय नहि, जाय बेर चापै छै तऽ आओर अन्दर लऽ कऽ चलि जाइ छै, ओ बेसी मौका नहि दै छै। हम डूबि कऽ एक्सपीरियंस केने छी, डूबल छी एक बेर तऽ बुझा जाइ छै। निकालि देलक एक आदमी, बुझल अछि जे केना केना हिनकर सबके काज आब खतम भऽ गेलनि, आधा काज खतम भऽ गेलनि। बिया उखाड़ि कऽ राखि लेलखिन हैया। देखियौ हैया ट्रैक्टर पर लत्ता घसकता ई सब सब अहाँके बैसल छथि। खैनी लगा लगा कऽ दियौ, एनर्जी बनल रहत। मोबाइल बनले छै झूठ बजै लए। मोबाइल पर जे सच बजैया से बुड़बके। मोबाइल झूठे बजै लए बनले छै। तऽ हम छी दरभंगामे, अच्छा गाम पर आब जे हम दरभंगामे। ट्रैक्टरो तेहने मंगेला है। हाँ, एहि पर जे 10 आदमी बैसतै, घिचेबो नहि करतै ट्रैक्टर। देखाइ तऽ ने मोटरसाइकिल तऽ छोटे बुझाइ छै। सब एक्टिव भेलखिन आब। ट्रैक्टर छोटकी टाके छै, बढ़िआँ ट्रैक्टर छै, कतहु घुसा दियौ अपन। देखियौ भैया। चलू चलू चलू, बिया सब ला, बिया सब टपू टपू नहीं। देखियौ भैया, टेलरो छोटकिए टाके छै। अहाँ सब एते कादो लगेलहुँ, हमरा कनि गर्दे पड़ि जायत तऽ की हैत यौ? लादू लादू बिया दियौ सरिया सरिया कऽ। मोट बिया है, तू सब कतबो कहबह तऽ हमरा कथी सिखबै छह? मखान कनि कनि भऽ गेलै एखन। देखै छै, सरिया सरिया कऽ दियौ। ट्रैक्टर देखियौ ने, छोटकी ट्रैक्टर छै, मिनी ट्रैक्टर भेलै। छै। बिया एकदम सरिया कऽ लादै छथिन ई सब। देखियौ, ई मखान के बिया सरिया सरिया कऽ ई पूरा जड़े देखा रहल है। बढ़ाओ बढ़ाओ आगा धीरे धीरे। बढ़ाओ। इएह बड़का ट्रैक्टर के दिक्कत हेतै, धीरे धीरे घुसका घुसका कऽ दाएँ दाएँ लदाइ छै। सबटा अहाँके लोड भऽ जेतै। देखियौ, आब बुझा जाय कते आदमी छथिन ई सब आयल। ए ऐंठ किया नहि हेतै यौ? लादि देतै सबटा के, अँटतै किया नहि? वजन थोड़े हेतै एकर बेसी, पानि पर भारी छै। रोड का ना। छै। काट गिर गेल आ इनका से काट नहि गड़ै छै, से सोचियौ अहाँके किया गड़त? पूरा सब ठाम काट छै। अपना हमरा अहाँके गड़त, इनका सबके नहि गड़ै छै। में हमरा आर के देखियौ। आसान रहतै, बुझि गेलियै? हम आर अपना तरीका से राखै छियै। नहीं दै छियै हम आर नहि। एम्हरो देने रे काट। हाँ, कात में कहे। लदा घुसका घुसका कऽ लादू। देखियौ भैया, अब आखिरी दौरमे ई सब चलि रहल छथि लादैके। देखै छियै, ओहि सब लादैके आखिरी दौरमे पूरा बिया लादि देलखिन हेँ आ रोपै लए कपिलेश्वर जेथिन तऽ हमहूँ जेबै कपिलेश्वर। देखबै रोपै केना छथिन, सेहो देखैके छै। एखन उखाड़ैके देखेलहुँ हेँ, रोपैयोके देखायब। देखियौ, हिनकर सबके साइकिलो अतरंगी रहै छै। कोनो मडगार तरगार से मतलब नहि छै। माछक हप्पा ला देबाक छै, जाहिसँ पाइ अबै छै तही टा। सब वेल्डिंग कऽ कऽ डबल मजबूत कयल छै ने यौ? वेल्डिंग कऽ कऽ मजबूतिए लए वेल्डिंग कयल छै ने। पूरा भट्ठोमे चलि गेल। भट्ठे में चलबै हे। आ माछो लदा गेल, सब काज भऽ सकैए ने? नहीं, खाली भट्ठे में चलबै। ई सब भट्ठे वाला साइकिल सब छै। भट्ठे वाला साइकिल है मालिक। से देखियौ भैया सब, आब अहाँके आब एकदम अहाँके देखियौ तेजीसँ काज भऽ रहल छै, कियाकि लेटो भऽ रहल छै, रौदो हेतै, गर्मियो लगतै। एकदम तेजीसँ काज छै। यदि मखान सुखा जेतै, बर्बाद भऽ जेतै। अगर रौद लागि जेतै तऽ बेकार। रौद तूरीके रौद लगलै तऽ बेकार। पानि हरदम चाही। झाँपऽ पड़बे करतै ने, सुखा जेतै सब बर्बाद। देखियौ, ई चीज अहाँके एखन तक कोइ बतेनेहो नहि हैत आ देखेनेहो नहि हैत। एकरा झाँपऽ पड़ै छै, नहि तऽ बर्बाद भऽ जाइ छै मखानके बियाके। देखियौ, झपा गेलै। बान्हि देथिन आ लऽ कऽ बस पार। चलू चलू, विदा हो, आब भऽ गेलै। ट्रैक्टर लाजवाब छै, लेकिन धियो पुता खेला सकैए, घरोमे जा सकैए।